भरि दिन के नाम रहे बुढ़िया एगो टंडेली करत एको रति बच्चा के कोरा में काख में कनी लेती। मन तऽ करू तोरा तोरे पिटू आब तोरे सबके पिट तोरे पर झाड़बौ से बुझि जो। हैं देबू धसा कऽ अखन हम डर लागे खाली हैरान करते रहे क्या। हाँ सबके पितोरे पर उतारबो सबके पितोरे पर उतारबो से बुझि जो। हैं रा सुत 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 किया किया के साथ कावा झाड़ छक बच्चा पर झाड़बी नहीं किया किया हां कता कले हां तू लल हक है झाड़े छक एकरा। हां मारबी नहीं मारबै किया मारबो मारबै के हम ना मार हक उठा के लह कोरा में नहीं लेबी हम किया न लेबो। हां किया लेबो बड़ मोह लागी त हां लबो मोह ना। लगे छै हमरा हां बड़ मोह लगे छै पता ले आ लह तू जल्दी नहीं लेबी हम हम नहीं लहक किया न ई लेबो अपने एकटा काम नहीं करते भर दिन टंडेली रही करी ना। जल्दी नहीं हम करबै हम जान छियै। हां हमर जान ना जान नहीं लहक उठा के नहीं लेबी हम। हां लहक नहीं लेबी हम जाइ छी लहक तब मार खेबो। हां नहीं लेबी हम लेबे नहीं करबै मार खेबो खून के। हां नहीं लेबे वाली छियै हम नहीं लहक नहीं लेबै ई करो सब काम नहीं हां हम नहीं हम नहीं करबै क्या करबै कोनो काज करऽ पड़तै हिनका करऽ पड़तै करऽ पड़तै नहीं करबै करऽ पड़तै अपने मने नहीं करी अरे कथी भेलै माय गे हम किया करबै माय बा बेटा कथी दैया कहियो हम नहीं लेबै बच्चा के हमरा कहैया काज करै ले ना एकरा कभी धूप आरती देखबै हम धूप आरती नहीं देखेबै तो। हां ओए माय जे बूढ़ भेलै नहीं सकै छै तऽ अहाँ नहीं करबै हम ऊ करतै सब ये हम करबै नहीं करती हम नहीं करबी तऽ लहरा चल जो। कथला जेबै नेहरा से कथला जेबै नेहरा से कथी ले जेबै लहरा। हां लहरा जो इहे रहती के घर में हम नहीं रहबै रहबै घर में हम बच्चा के रखबै। हां तऽ राखो राखो छोड़ा हम नहीं रखबै। बच्चा के हां तऽ राखो हम नहीं रखबै। अरे पिया दे कतऽ जेबै नहीं जेबै नहीं जेबै किया नहीं जेबै नहीं जेबै कहाँ जेबै हम नहीं जेबै अहाँ जाओ हम नहीं जेबै। अगे छोड़ ने रे कथी ले के बजै छी गे अहाँ लियौ नहीं लेबै आइ बच्चा भुइयाँ मंगरा छै ले नहीं लेबै अरे पिया दे बड़ बड़ मोह लगी त लौक नहीं अपने कहि दे हम किया लेबै ने की कैला लेती नहीं लेती त जाओ अहाँ लियौ देखियौ तकैयौ तकैयौ लियौ अरे ले तू जो इनका पोता नहीं है माय गे अगे नहीं सुनता की ओकर धिया पुता छै उ नहीं लै छै तऽ तू कथी ले जे झाँ झाँ करै छी। हमरा दया मजा लगैया तैं झाँ झाँ करै छियै। मारै छलै या हां मारै छलै हमरा तऽ मन अखनी एक यार दिन एकरो मारे ना मचोरवा बुढ़िया के बात सुन सुन के हमरा मार छी तू। की बाबा के मारै छै खून के पागल भी ने जान। हां मारने नहीं किया बड़ दया है। बियाह नहीं कोई करैत रहो गे बियाह करैत रहो कोई हाय क्या नहीं करै हां ई अरे जो तू दुआर पर जो देखै छी केना कने पीबै। हां नहीं लेबै जा कोई पकड़ा लागिन कहते लिए लागिन बुढ़िया के हम जाइ छै तोरा लहरा तोरा भै के कहबो जल्दी एकरा हां संगनी के ले के जो। हमरा भाई कथी ला जति ला के लो चलबू चलली हम तोरा घूर के नहीं उतरा घर में हम जाइ त जाइ त पकड़ जल्दी पकड़ जल्दी पकड़ पकड़ तोरा तखनी से नहीं किछो करे मन बसल है छ। ए बुढ़िया हमरा खाली मार की भी हम मत चरुआ पकड़ बे। हम नहीं रहबू ले हम चल जाइ छियै बच्चा के लऽ चल जो तुम के तू रह तू एहन खतुरनी से नहीं रह सैनी जहिया से एलै तहिया से 4 महीना भेलै एला 4 महीना में ई हरा शौक ई अथी मचा के राखि देलकै। पागल लोग कहीं का अगे मैं गे अगे नहीं आता नहीं राजू की नहीं आ चलो बैठ की हमरा जे छै हां दोसर एकटा लड़की ताकि हमरा बियाह करा दे बियाह अ झांगड़ बांगड़ से हमरा ऐसा बढ़िया ई चलिए गेलै सैनी चलि गेलै कर के चलि जाइ छै कहलियै जो तोरा पर हरदम खटैन कए के लगल रहे जो मान ले तू कते काम करबी आब हम सकै छी काजमे से ओकरा बुझना चाही ना। हम आब नहीं सकै छी काजमे आब हमरा नहीं होइया कुछो कयल हम खाली खेबै आ बैठल रहबै। महेंद्र काका छै ना हां ओकरा कुटमाइत में एकटा लड़की छै बुझली। हाँ। बाबू के कही जायला उ लड़की मांग व्यवहारिक छै। हाँ। आ ओहि लड़की के बातचीत करियागा। हाँ। आ हमरा दुनू चूल डाय के बियाह कए दे। अच्छा बड़ भऽ जेतै। पैसा टका नहि लेबे। ओहिना ई तोरा पसंद कर छौ? हाँ। एक बेर पैसा टका लेली त ई दशा होइ छौ। बियाह करबै मचोरवा आ दुनू मतार बेटा मिलके प्लानिंग कर छै बियाह कर अबे के। कथी लए घुरि के तोर तऽ पहिने बियाह तोर मन की हम भागि गेलियौ, हम भागे वाली छियौ। तऽ किया मारै छह? राख अपन बेटा आँय? के। नहीं भागे वाली छियौ ओहि घर से, भागे वाली नहीं छियौ हम। नहि भागे वाली छौ तऽ मचान कथी लए तोड़ैत रहै छी? खाली लए खाली बुढ़िया रहे उकसाबैत रहे अपना बेटा के। हम ई खाली। किया उकतेबै? नहीं तू नहीं उकसाबै छी। गे 6 महीना मैं आँय? 6 महीना लहरा में नहीं रह सकते गे। देखना चाहिए एकरा लहरा के सब चीज। कथी देखने ही? हाँ। कथी देखने? 6 महीना जे बच्चा लेके दूरे जेबी असली बाप के बेटी बुझ लेबी। हाँ, कैला नहीं रहबै ई तऽ ई सब तऽ इहे चाहे है कि केहना हो जनकपुर वाली भागि जाय अपन बच्चा लऽ कऽ, लेकिन हम भागऽ वाली नहीं छियौ। अरे लैदा हम दूध कीन के आनै छियै, एकरा एकरा जे छै से भगेबे करबै हम। तू हमरा भगा देबी बच्चवा। अरे आइ बच्चा के नहि दूध पियौतै तऽ भगबे करतै। नहि पियाबैया दूध नहि पियौलक। जाओ ना गाय के हम भैंस के दूध छै। उठौना लगा देतै। हम गाये के दूध उठौना लगौने छियै, हम पियेबै। हाँ, पियाबौ ग, पियाबौ ग। कनबो ना करै छै। हाँ। कहाँ कनै छै तऽ? कहाँ कनै छै? कहाँ कनै छै? नहीं हम तऽ बिठुआ काटि लै छियै। हम आनै छलियै। आ ई बड़ निमन से रखै ही। हम आनै छलियै, हाँ। कहाँ कनै छै? तू जो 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 भाग। हम आनै छलियै खूब के, कहाँ कनबो ना करै छै, कनबो तू जो, ना जो, करै छै, कनबो जो। ना करै छै। मच्छरवा ने जे हम नहीं जाबू घर में सा, केना तू हमरा भगबै कनबो छी, ना देखै छी करै तोरा छै। हम। पकड़ बच्चा का। ई बुढ़िया खाली मार हाँ, दिया कथी है, ई बुढ़िया? बुढ़िया ई बुढ़िया मार कथी? दिया है। हाँ, बुढ़िया या पर लऽ कऽ बैठल छै ने, तोरा बुढ़िया सबके की? देखी ना कुत्ता के दासा हो तो सब बुझ लेबी लिए। तू ले ली ओकरा बुढ़िया पर के, बुढ़िया के। ले ली। ला बुढ़िया हमर बेटा हाँ, के, ला। जाओ, लिया के जाओ। जाओ ने किया? भूख लिया लागल हमरा छै। बेटा में। नहि, भूख लागल छै। पीतै, दूध पीतै। तोरा दुनू के ना हम भीख मार के अच्छा। मार देबो। हाँ, बड़ बढ़िआँ, डर खुआ के। भात करबे करै छौ, हमरा दुनू के भीख खिया देबो। हाँ, हमरा भीख खिबे वाला तू अपने अपने खा के मरि जेबो। नागी आँय? एकरा एते मानसिक टेंशन दै, एते मानसिक टेंशन। हाँ। ई अपने मने भागि जेतै बुझली। भागि जेतै। आ दोसर बियाह हमरा करिए टा दे। अच्छा हम करिए टा देबी। ई जब भगाइए रहतो, देबै, हाँ, भगा देबी। ई जब रहतो, हाँ। ई ओहिना हर हर खट खट करतौ। हाँ, करतै। आ जे दिना से एलै या, हाँ। तै दिना से भैंस मरि गेलै, गाय मरि गेलै एकटा, आ खेत जे पछबरिया छलो, हाँ। से बिक गेलै। बिक गेलै। ओहिसँ बढ़िआँ ई चलिए जेतै से अच्छा, आदमी। बड़ बढ़िआँ, भगाइए देबी। जो तऽ बाबू के कहिए। हाँ, कहै हमरा छी। देखै छियै। तोरा एहि घर से हम भगेबो, आइ भगेबो, भगेबो। या तू आइ। देखैत छियौ केना हम भगा लै छी तू हमरा। आइ। नहीं तोरा हम ना पुलिस में केस कऽ के दुनू मतार बेटा के जेल पठेलियौ तऽ हमरो नाम नहीं जनकपुर वाली से बुझि जो तू। तोरा हंसुआ भोंकि देबै गर्दन में कहे। भोकी ना तू कनी, भोकी ना, भोकी ना तू कनी। काटि कऽ पीस पीस आ बोरा में के दे के कोसी में हेला देबो। अइया तऽ तू। ले बड़ तोरे बुझै छी। मचोरवा। ले तऽ काट दे तू पहिने हमरा। एकटा बेलना में ना रोटी जिखा बेल देबौ से बुझि जो। हैं हमरा कटबी काटी तो पहिने तू। काटी ना पड़े तू। अहीं जनकपुर वाली बैठू। आख आब आब जनकपुर वाली। बैठ ना। आब। अच्छा बैठ। बैठ बच्चा के। अब बैठ। अले बैठ। बैठ। जखने निकले बेलना नहीं तखने तोर दिमाग रोटी जिखा गोल हो अच्छा ले जाए। बैठ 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 ना। अहीं जनकपुर वाली। काटी। अब तामस पीठ हटा दियो, हटा दियो, ब्रेक दियो पहले। अरे तुम कटबी। एक बात कहू तो अपना आर का माये या बाबुए चाहे एना जे हर हर खट खट करे छै, एक बात कहू तो एहिमे लक्ष्मी रहत जनकपुर वाली। हम करै छियै तऽ के करी? अहाँके माय से समझैया? एको बेर समझैया जे बच्चा हैरान करी है, लड़कोरी आदमी है, पानी छूतै, ठंडा लगतै, सर्दी लगतै बच्चा के। एक रत्ती कहलियै पानि ढारि दे वाला तऽ अहाँके बतारी तऽ बखेरा खड़ा कऽ देलक। हैं? ककरो भी मान लिअ बेटा से बेसी माया ममता पोता पर रहै छै। ककरो सामना में ओकरा पोता के जे मारबे जनकपुर वाली कहू तऽ ओकरा नीक लगतै? आई हम एते कसाई चुनाइन टा बच्चा के मारबी, ओना एते पीत झाड़ छली। आ उ बुझि लेलकै जे ओरिजिनले मारि मारै छै। कहू तऽ ई नीक बात भेल? मिल जुलि कऽ रहबै जनकपुर वाली तऽ फूल खिलतै, धन सम्पत्ति बढ़तै। आ एना हर हर खट खट करबै तऽ कहू तऽ आखिरमे रहत तऽ पड़त हमरे या अहाँके। तऽ 2टा टाका 2टा पैसा सौहार्दपूर्ण वातावरण रहतै मानि लिअ, तब ने भविष्यमे जाकऽ छौड़ाके पढ़ेबै लिखेबै, बड़का आदमी बनेबै। जनकपुर वाली हे, गोर लागि कऽ कहै छी, आइ दिनसँ झगड़ा नहि करब मायसँ, हेतै? अहूँ कहि देबै माई के हमरा पर जे जोर से फटकार के नहीं बाजेला। हमरा कोई फटकार के बाजे ना तऽ हमरा तामस लहर जाए। अच्छा कहबै हम मायके, मायके कहबै, मायके हमरा कनियासँ कनि प्यारसँ बात करी। उ हमरा बेटी जी खा रखती तब न ओकरा माई जी खा मानली। उ हमरा साउसो जी खा नहीं मानी तब ओकरा हम पुतोहु जी खा नहीं व्यवहार करी छी, दुश्मन जी खा करी छी की। अच्छा आब नहीं करते, लिअ हमर माय चलि गेलै तामस पर, इनके चलि नहि जाय लड़की देखै। लो थोड़ा देखी मुति देलकै, कते झझकारली फटकारली जे मुतिए देलकै। हम देखै छी माय का हेतै। खाली हमरे गलती करती, बुढ़िया के अपन गलती है ये ना।